कहै छियै दाता दिन करके एहन पुतहु तऽ सबके दी। रुकू भौजी, आ बात करै छी के लाने पर रहू कनि एक मिनट। कनिया माँ, की भेल ये? माथ नचैया। माँ, कतेक नीक तऽ जे छै से दुनू सास पुतहु खैलिए पिलिए हन, आइ उल्टी की अहाँके भऽ गेल ये? गैस आर बनि गेल की? माँ, तऽ उल्टी किया होइ छै? ने कोनो जे छै से कोनो अथी केहन तऽ सब्जी रोटी भेलै, दालि भात सब्जी सब भेलै हन, तऽ कोनो अथियो तऽ नहि तेल पको खेलियै हन जे गैस बनि गेलै। पेट में दर्द से होइया। पेट में दर्द होइया? आँय? किया अहाँके पेट में दर्द होइया? वएह खाना हम खेलियै तऽ हमरा पेट में दर्दे नहि भेलै, अहाँके किया दर्द भेल? भौजी ये, अहाँके काटै छी, बादमे हम बात करब, रखू। कनिया यै, आओर केना मोन होइया ये? माथ नचैया। माथ नचैया, जी बुलबुलाइया, केना दुन बिचराइया। गे दाइ, गे दाइ, जी घबराइयो अहाँके, जी मचलैयो, पेटमे होइया, माथा घुमैया, ई तऽ दोसरे ढंगके हमरा लगैया एकदम संदेह ये। माँ, आओर कथी खाय खाइयो आरके कुछो मन होइया? हाँ। कथी? मीठगर चहटगर। गे दाइ, गे दाइ, हमरा तऽ आब किछो नहि फुरैया। मौगी केना केना बाजै छै? एना तऽ धियापुता पेटमे रहै छै तब जे छै से मीठगर खटगर खाइके मोन होइ छै। ई तऽ हमरा कहत, आब तऽ हमर दिमागे नचि गेल, माथे नहि काम करैया। आइये, ई एना कहियासँ होइया? आँय, केना होइया ये? 1-1.5 महीनासँ। 1-1.5 महीनासँ? अखन जे छै से 4 महीनाके बियाहेके भेलै हन आ 1-1.5 महीनासँ अहाँके एना होइया, ई की बाजि रहल छियै ये? आँय के दाइ, के हमरा तऽ माथा नहि काम करैया, लगैया करे जाउ नहि जायत। केकरा ई बात कहबै, नहि कहबै? आइये केकरो से कुछो चक्करो चलै छला के? तखन दोसर तेसर नहि छै, टोला पड़ोसा जे सुनत तऽ हमरा की हैत? सही सही बोलू, हमरा बेटाके जिन्दगीमे अहाँ अयलहुँ, हम कहूँ जे हमरा एहन पुतहु एहन लक्ष्मीनिया केकरो नहि छै, ई अहाँ की बाजि रहल छियै? कोनो चक्करो छलै ये? बात एहन छै कि हमरा बियाह से पहिने केकरो से चक्कर रहे। चक्कर रहे तऽ आओर की भेल? आओर की भेल? चक्कर रहे ने, सुन सुन के मौगिया, जब चक्कर रहे तऽ पहिले ने बतैते रहे, हमरा बेटा से नहि बियाह रहे। हमरा तऽ आब घर भर दालिमे जरूर काला भऽ गेलै। आब हम कोन उपाय करियै? केकरा हम बोला कऽ लैयै? की करियै? बज्जर खसतै अगुआके एको बेर नहि ई बात बजलै। ककरो मायके नहि कहलियै कुछो? नहि बतेने रहियै। तऽ किया अहाँ बियाहके जे छै से जखनी आइ काल्हिमे तऽ बेटा बेटी देखै छियै, जखनी बियाह करै लए माय बाप तैयार होइ छै तऽ बेटा बेटी अपन जिन्दगी अपन जीवनके अपन फैसला लऽ लै छै। माय बापके कहै छै जे फल्लाँसँ हम बात करै छियौ, पहिले हमरा सोचऽ दे। खाली ओहि छौड़ा से धरायल रहियै ने, घरमे पकड़ायल रहियै तऽ बियाह शादीके बात कऽ देल। हौ दैबा, हौ दैबा, बाप रे बाप, आब हम कोन उपाय करियै गे मैया, गे मैया? बेटी आइ रुक। बाप रे, आब की हेतै नहि हेतै, बुढ़िया जानि गेलै। आइ तऽ तेरह नतीजा के सुनू, हम अहाँके घर पर जाके मायके घर पर यऽ घरे पर। घर में यऽ माय, आइ तऽ हम जे झट्टा पकड़ि कऽ अहाँके मायके पोट्टा निकालि देब। कथी भेल अहाँके? कथी भेल? आँय यौ, कोन कुकर्मी जे छै से लड़की से हमरा बेटा के बियाह करा देलक अहाँके माय? आँय? ई बात की भेल? केकर कहाँ बाप नरकी लऽ कऽ आ धऽ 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 कऽ हमरा बेटा के कपार पर कऽ राखि देलक देखियौ, हमर जे मम्मी बधा के के एना बाप नहि के बजियौ। ढोइत रहू। सही हम कहि रहल छी, ई पहिले कहू, मात्र हम 4 महीना बियाहे के भेलै हन आ केकर कहाँ वाला जे छै से पेट में बच्चा छै आ तब ओ उएह उएह करै छै घर में। आ बुझियौ तऽ बियाह भेलै आ चौठारिये के परात हमर भेलै हमर मम्मी के बेटा किया भेलै। बदनाम करै छै? केना नहि करबै? ओ धोछिया माय के अहाँके अहाँके माय के नहि करब। मुँह सम्हार के बात करू, हमरा मम्मी के एना नहि बोलियौ। छिछलेलिया जे छै से लऽ कऽ कऽ देलक। हम वएह रहै तऽ ओहन मौगी से अहाँके कऽ देते रहै बियाह? किया हमरा बेटा के केकर कहाँ पाप तऽ लड़की ओ हमर बेटा देखे ढोइत रहतै? देखे जाए अंदर में शादी लड़की अच्छा छलै, करा देलक अहाँके बेटा के। ओ मम्मी के आइयो अहिना रहै, भतीजी लगिते रहै, घर लग के रहै के तऽ से नहि जानते हाँ, जे तऽ अच्छा पड़ोसी समझ से के ना शादी केना अच्छा समझ के केलक। अंदर में जाए झाँके ला आँय? आइ तऽ हम जाइ छी अहाँके घर पर, आइ छिछलैया के आइ हम बढ़िआँ से कहै छी मुँह सम्हार के बात। सही हम कहि रहल छी। किया मुँह सम्हार के बात करबै यौ? एना नहि बोलियौ हमर। नहि तऽ जाकऽ अहाँ कऽ लिअ कोइ मौगी से, हम नहि रखऽ देबै। हमरा हम तऽ आब जाइ हम छी अपना किया बेटा के। करबै? हम अखनी जाइ छियै, मोबाइल लेलियै हन आ ओहिठाम जाइ छियै, हम फोन करबै। जाके कहि दियौ। आइ तेरह नतीजा हम कऽ के राखि देबै। धोछिया छिछलैया हमरा शादी जे छै से शादी नहि होइ छल बेटा के, तऽ आबै छलै दऽ देलकै हमरा घर। चुप रहू। हम की करै छलियै? एक रत्ती नहि छै से धोछिया के कहलक। लड़कीमे कोन कमी छै? सैडाही के लड़की तऽ देखौ के हमरा बेटा के कपार पर का फेर पाप कहै छै, लिखल। हमरा मम्मी के हम गाली सही मत दे। कहै छौ की न कहबै? ई मछरा टाटी बात ने बड़ शादी लागि के रहल बाद छै। बेटी। कथी हमरा बेटा के नहि पूछै छल? कहै छै एक गोला या 13 आय। लड़की में कोन नहि खराबी अथी छै? कथी खाउ? जा लड़की जा नहि छै खराबी। ककर कहाँ जे छै से बच्चा पेट मे रखने छै ओ हम कपार पर पाप रखूं आँय? हाँ, जाब देखे जे करे के। गाँव समाज के जे छै घसिया चिन्हा के देने छै। सैडाही आ के एको काकी है की हमारे यौ, हमरा जे छै से जरल में नमक नहि छीटू, बाद में बात करम बौआ। हमरा अपने घर में आगि लागि गेल आब ई। लए उधियाल जाइ छी अहूँ, नीके बात कहै छी। सुनू आबि रहल ये जे पुतोहुके धिया पुता होबऽ लगलै। गे माय गे माय, जाहि बात के डर रहे से बात भइए गेलै। अहाँके केना पता चलल? अहाँके के कहलक? गाँव घरके बात सब जे छै पता नहि चलै छै? आँय? हमरा घरमे कते नून हराइ छै से अहाँ सबके नहि पता ये की? सब पता आइ यऽ तऽ ने। खुशीके बात, ई तऽ खुशीके बात, मिठाई खिलबियौ। बज्जर खसै, आगि लगेबै मिठाई में। जाइ छै हरदिया वाली अंगना में आ ओकरा जे छै से से बेटा के 1000 खंड करबै, 1000 खंड। मिठाई बेर में जे छै 1000 खंड करै छी अहाँ। सुनू, खुशीके बात छै ने बौआ, ई बात अहाँ कहै छियै पोता पोती हो होबऽ वाला ये हैं? मुँह के बात मुँहे रखू, लोक सुनत तऽ हमरा जे छै से बुझियौ एक तऽ मुँह झाँपि कऽ चलै छी लोक के की भऽ रास्ता गेल से? देखियौ। पुतोहु बिहार किछु कहलकै? पुतोहु ने आब बौआ, लेकिन अहाँ कतहु बजबै नहि। हे, नहि ने हम केना बजबै? बजबै? तऽ सुनू, देखियौ, हमर बियाह भेलै, हमर बेटा रातिमे चौठारी भेलै आ भोरे चलि गेलै। आइ हमर बेटा नहि गाँवमे छै। आब केकर कहाँ वला हमरा बेटाके 4 महीना गेला भेलै आ 2 महीनाके जे छै से बच्चा छै। केकर कहाँ हमर बेटा वला छियै? ककरा कहाँ से चक्कर चलै छलै? आँय, एकर मतलब हम नहि रहै छी अंगनामे तऽ नहि राखै जे ओ जकरासँ प्रेम रहै से आबै छै अंगना। फुचका के मायके के मतलब पता हेतै। वएह ओकरे अंगना आबैत हेतै कोन छोरा मुनसा। तऽ ई तोरे तोरे बात भऽ रहल छै। आब तोरे तोरे देखियौ की भऽ गेलै, केकर कहाँ जनमल भेलै। गाँव सब हँसतै, पता चलतै तऽ हम कहलियै काकी भेटतै तऽ जे छै कभी मिठाई खिलाबऽ के लेल। बौआ, जखनी हमरा तऽ मिठाई के हमर नूनो नहि चटेता। जखनी सुनलो जाके ई कहिया से केना चलै छौ, ता तऽ हमरा नैहरे से एगो से चक्कर चलै छलै, तकरे वाला तऽ छी। नैहरे में बियाह कऽ लेतै। तऽ से है, अहें बुझियौ, अहें बुझियौ बौआ, जे जकरा से बात चलै छलै तकरे से लगतै फुचका के माय धोछिया। आ तब ई छै से रानी की केलकै हन जे हमरा बेटा के लागैया कपार ओकर में माय जे छै ने जानि बुझि कऽ करवा देलकै। करा बुझलियै? देलकै तें जाइ घेघ छै। बान्हि देलकै अहाँके आइ ओकरा बेटाके। से के बेटा के 1000 खंड करबै, जे हेतै मरबै कि मारि देबै आइ। हो हल्ला नहि करू। केना नहि हो हल्ला करबै? नहि करू। देखियौ, एहिसँ केकर घिनेतै घर? अहीँके बौआ घर घिनेतै तऽ ने। केकर वाला पाप जे छै से ओ ढीर लऽ कऽ अपना बेटा के कपार पर देने रहियै? की करबै? केना हम दोसर के जनमेलकै हम कहबै हम दादी बनबै? सुनू, सुनू ने, की करबै तऽ? आँय, बेटासँ बात करू, ककासँ बात करियौ आ तकर बाद मामलाके समाधान करू। हो हल्ला से की करबै? आँय? बाप रे बाप, हमर बेटा सुनत तऽ जीते जी ओतै जे छै से मरि जायत। हमर सएह सुनत तऽ हमरा ओ जीते जी नहि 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 आब नहि तऽ डरो लगैया नहि, बियाह नहि, नहि, करैत। हमरा सएह के बेटा के नहि कहबै। बीचे में हम जे मौगी भऽ कऽ हम एकर फैसला के मौके हम केहन घरसँ अगुआ निकालि भेलै कहू? निकालि आँय? देबै। धूप कते है। गाँव घरमे की सब होइ छै? रे लोक दोस्त। बियाह कर से इहे रहल छै। कतऽ से आबै छी? रे दोस्त, कतऽसँ आबै छी? गाँवमे जे सुनै छी ने खबर सब, ताहिके लेल टेंशनमे छी। अरे तू किया टेंशन में अरे छै? हम गाँवमे केना टेंशन? रहबै? तोहर माय जे करबेलको अभी बियाह, तोहर माय जे बियाह करबेलको हमर केहन माय? कर नहि करेलको अभी? तऽ हाँ, तऽ करेलकै तऽ बोल ने। ओकरा पेटे में बच्चा छै बियाहेसँ। तऽ देख, हमरा माय के नाम बदनाम नहि कर। तोहर माय ने बियाह अगुआ रहो तऽ तोहर मायके नहि पता रहो कि छोरी केहन छै नहि हमर छै? मम्मी के कथी मालूम रहतै? लड़की देख के देखे कि अच्छा छलै तऽ करा अरे देलकै शादी। अरे अच्छा देखऽ में अच्छा तऽ बहुते कुछ रहै छै, तऽ सबसँ तऽ एहिमे के कथी हमर मम्मीए के बदनाम करबै? तोहर माय उहे गाँव के छलौ, उहे घर लग के छलौ घर, ई तऽ बुझै छलौ। तऽ ई काम जे केलको तऽ गलती नहि केलको माने तोहर हमर माय? माय बुझै छलै। अरे लड़की देखलकै अच्छा तऽ कहलकै कि ललमुनिया काकी से करा दै छै। अरे ललमुनिया बेटा काकी अथी बेटा से। अरे करवा देलकै ओ हम नहि कहै छी गलत छै, लेकिन ई लड़की के जान बुझि के जे करबेलकै तऽ ई गलत नहि देख छै। छोरा, ज्यादा हमरा कह दै छौ। अरे जान हमरा बुझ लगमे से तू नहि। नहि बाज, तोहर भौजियो तेहने रहो आ अभी जे निकलुआ तोरा घर लगमे सेहो तेहने छौ। कह दै तोरा हम छौ। कथी कहियो आब? मुँह सम्हार के बात तू कर। सब मोए हम झगड़ा करबै? झगड़ा कर ले कहलुआ। तू बाते एहन बोलै छी। तू अपन मायके कहबही बात जाकऽ कि गाँवमे हमरा आब ताना दऽ रहल ये, से हमरा जीवन नहि देत लोक। तो कहै छै कि तोरे नाम आबै छौ बार बार ई सब करबाबऽमे, शादी करबाबऽमे। हाँ ठीक हो, तऽ ई बात हम सच्चाई हम अभी पता कर तू सच्चाई पता करबा ले एक बार। अगर अगर झूठ भेलो तऽ हमर तऽ तोहर आब तऽ आब तऽ केकरो लड़का के शादियो नहि करैते हमर अरे मम्मी। नहि करे तऽ ओ अलग चीज छै, लेकिन अभी जानि बुझि के जे हम करेबै ककरो गलत से से सही छै लागैत तोरा? तऽ भाय तऽ आदमी देख के माने अंदर में देख के झाँके जाए है कि केहन अंदर है। में नहीं झाँकै छै। हम ऊपरे से कहै- ना आदमी देखतै लेकिन कि चाल ई चलन। तऽ पहिले पता चलै छै ने कि आदमी के वातावरण केहन छै, ओ लड़की केहन छै, ओ केहन छै, ओ केहन छै, से तऽ पता चलि जाइ छै ने। पता चल जाए, मगर हर बात सब चीज मालूम नहीं चले सबके। अरे ठीक छै, जो ठीक है, तोरा ठीक है, से जो, नहीं तोरा से बहस जेना करना तोरा इधर। मैं अभी हरा देलकू हँ, नहीं तऽ तू सबके हाँ, हरेबी। जो, जो, जो। देख ले। गाँव समाज में एना हेतै हैं, एना हेतै कहीं? एकरा में आओ। अरे पुचका, कहाँ जा छै? की कऽ देलही रे? कथी हो? ढेर पेट वाली मौगी जे दऽ देली है ललमुनिया काकी के ओतऽ, आँ, से तोहर माय जे छै नीक काम केलकौ हँ? से पहिले बता तऽ हमरा। अरे हमर मम्मी के जे से बदनाम तू सब करै छौ कि मम्मी देखे गेल है? आँय, लड़की अच्छे देख के ना शादी करल का? अच्छे देख एहन नहि हैं, पहिले से जे छै ढीठ पेट करबेने छौ हैं, तऽ मायके नहि पता हेतौ? और मम्मी के की मालूम रहते? उ तऽ लड़की देखल के अच्छा है तऽ ललमुनिया काकी के बेटा से करल के शादी। हाँ, तऽ अच्छा करबैती ने कि एक के साथ एक फ्री करबेबही तू सब हैं? अरे हमर मम्मी के हमरा माने तऽ लागत तोहर माय जे छै जानि बुझि कऽ करबेली हँ। देखा, हमर बुझलही? मम्मी के बारे में एहन बोलल मत। तोरा मम्मी के थोड़े ने कहै छियौ, तोरा मम्मी केलको जे काम तऽ ओकरे कहबो ने हैं? फालतू के माने ड्रामा शादी करै छै। करवा देलकै तऽ वो सबसे बेकार हो गेलै। एहने शादी करबै छै, एहने शादी करबै छै हैं? नहि छलै लड़की, छोड़ि देती। जानि बुझि कऽ जे छै घेघ बान्हि देलकै। नहि, जानि बुझि के करा जानि देलकै। बुझि कऽ उ देखे गेलै अंदर में पैस के। कोन जन्म के बदला लेली है रे हैं? है, कोन जन्म के बदला लेली है तू कोन सब? काकी से हमरा झगड़ा है से जो कोन जन्म के बदला लेबै? खाली ये बाते बोले छै तू साला, जेकरा मुँह से खाली हमरा मम्मी के बदनाम। आब तऽ केकरो शादियो नहि करा देते आब एना हाँ करतै तऽ। एहन शादी नहि करबै भी, बुझली? कुमारे मरि जेतै लड़का अरे सब, कुमार बुझली? तऽ आब है लेकिन एहन नहि, एहन पाप नहि 10 करतै। बेर अंगना में के काकी केकरा हमरो नहि जाइ शादी छै? करा के दिअ। केकरा ओतऽ नहि जाइ छै रे? सब ओतऽ जाइ छै माने सब। शादी करवा देलकै तऽ ठीक है, आ शादी के बाद लड़की खराब रहे तऽ माने हमर माय बदनाम हो जाए। बाह रे बाह। जाइ छै, लेकिन ओ छोड़ तो बुढ़िया, छोड़ तो पंचायती पैसे। हाँ, बैठा हमरा लेतै। भेटल छलै, हमरा कहलकै से देखियौ ने बुआल की ने की करै छै। हम कहलियै, काकी, एना जे बजै जे छियै, अखने जे छै अहींके जे छै 10 अथी आदमी हमर मम्मी जान से करा देलकै, जान से। हमरा तऽ लगे जाने बुझि कऽ करबेलको तोहर माय बाप, बुझलियै? शादी से पहले तऽ कते अच्छा छलै देखे में, कोनो लड़की खराब है? तऽ से कहै छौ देखऽमे कोनो नांगर, एहिसँ बढ़िआँ नांगर लुल करवा देती, कारी करवा देती, बुझली? गर्दन टेढ़ करवा देती, लेकिन ई जे छै पेटमे जे छै ढीर पेट करवा देली है। एहन लड़की नहि चाही ककरो। हाँ, तऽ हमर मम्मी के बदनामो नहि करत तू सब, कह दे छो दादा। के बदनाम नहि करब। पंचायती बैसतौ ने तकर बाद हाँ, जे छै सोच ओ लेबै हल्ला बैसतौ, पंचायती। तखन जे छै कोनो करबही। चोरी नहि केने छै, डकैती नहि केने है, से हमर मम्मी चोरियो से बड़का गुनाह कऽ देलहे तू सब, बुझली? हाँ, जा बकतूती फालतू करना के ड्रामा करै छै तू फालतू सब। फालतू। नहि, दवाइयो खायके मोन नहि होइ छै। बाप रे, एहन जुलुम! कहबै भौजी, तऽ आइने देतै। ठीक छै, बादमे गप करै छी। इधर सुनू तऽ, अहाँके सास जे हमरा अथी मम्मी के एते गारी दै है, की सुनै छी ई सब? की भेलैए जे? कहै कि हमर केहन अथी पुतौह करवा देलक हँ, हमर मम्मी के खाली गारी दै है, माने पहले से बच्चा है। ई सब की सुनै छी हम? देखियौ, ताहिमे अहाँके मम्मीके चाहे अहाँके चाहे अहाँके बाबूजीके कोन रास्ता गलती पैरा नहि छै? हमरा चले दै है। जिधरे जाइ छी उधरे छोरा सब हमरा बोल दे, सब जे बोले हमरा खाली मम्मी के बदनाम करे। माने शादी करवा देलकै तऽ एहिमे हमरा मम्मी बदनाम होतै? देखियौ, ओहिमे गलती तऽ ककरो नहि छै। किछु बात हमहूँ छुपेलियै अपना माय बापसँ। तऽ अहाँ आ शादी जतबा से पहिले देखलकै बतैतियै। तेतबा तेतबा देख के हमर बियाह दान करवा देलकै। अहाँ सबके कोनो गलती नहि छै। हमर मम्मी तऽ इएह समझ लगे कि लड़की अच्छा है, लड़को अच्छा है, दुनू के से अथी शादी करवा दै छियै, तऽ एहिमे हमरा मम्मी हो गेलै बदनाम। अगर ई सब छल तऽ पहिले बता देतियै। एहिमे गाँव समाजमे अथी होइ है, प्रभाव पड़े देखियौ, है। खाली धिया पुता के बारे में ओहि समय तक हमरो नहि बुझल रहे जे हमरा पेट में धिया पुता भऽ जेतै। एतऽ अयला के बाद पता चलल। आब सुनै छियै, देखे कहै कि पंचायत बैठेबै, फालतू में हमर मम्मी अयतै पंचायत में ना? हमरा दोसर से चक्कर रही से तऽ हमर माय के बुझले रहे। घर में जो धरा गेलियै तकरा बादे ने हमर बियाह शादी के बात भेलै। तऽ गेल होतै हमर मम्मी लग, झगड़ो करैत होतै, आब आबैत होत कहूँ। अब झगड़ा केला से ई सब चीज वापिस हुआ वाला छी कहियो तऽ? तऽ ई तऽ अहाँके साउस नहि जानत, पूरा गाँव में शोर मचा देना है। की जाने गेलियै, आब कते हमरा बदनाम होय के लिखल छी से नहि जाने। दिमाग हमरा खराब कऽ के तेरा राखि। नतीजा हम ठखरवा बेटी के हम करबै। हाँ, आब एलियै आब आ गेलै ने नाचि के? देखियौ, आइ जे छै नाचि कऽ आ तऽ अहाँके माय के हम नथिया पकड़ि कऽ हाँ, पूरा तऽ जे गाँव करे के घुमेबै। कऽ लेब। हाँ? बार हमरा माय के बदनाम देखियौ करै तऽ छै। ई मौगिया के केकर कहाँ ढीर सुसुआ के रखने ये हमरा बेटा के कपार पर दैला? तऽ हाँ? केकर माने कहाँ के जनमल छै शादी हमरा करवा देलक तऽ हमरा मम्मी पकड़ शादी के लग केकर कहाँ बच्चा रहे तै लड़की से हमरा बेटा के बियाह करेलिए। आइ हम कहलिए हन या ताहिमे फोनो हुनकर हम सबके केलिए कोन मुखिया गलती जी के? छै? हाँ, मुखिया के बोलाओ या सरपंच के। सबके ऐसा ही नहीं बदनाम। आइ अहाँके और हमर माय मम्मी चोरी नहीं कन है। गे माय के माय, चोरी डकैती करता रहा तो वो ठीक छलै, लेकिन सबसे बड़ा पाप कैलक हन जे ककर कहाँ वाला पाप वाला मोटरी हमरा बेटा के नहीं तऽ कपार पर का थोपि देलक हन। तो पहले से नहीं हाँ? जाने है, समझलिए? कथी थोपलिए? आब जे छै से नहि तऽ एकरा जे छै से लऽ जाउ। जब हमरा माय बाप के नहीं बुझल रहे तऽ हिनका माय बाप के अगुआ के की बुझल रहते? गे मौगी, तू जे भारखामी होइ छी ई अरे- ककर कहाँ वाला हम नहि राखि सकै छौ। चुपचाप जे छै तऽ खाली से हमरा झूठे के मम्मी के बदनाम करै छै, पूरा गांव में शोर मचबै छै। आब तऽ केकरो मम्मी के आब शादी केकरो बेटा हमरा के जे शादी छै से हम करबेतै हमर देखा मम्मी। दै छियै अखनी। हाँ, लगा लिअ। कोन अथी के फोन लगबै छियै? देखियौ। मुखिया सरपंच आ विधायक के लगबै छियै फोन बड़े। हम रखबै छै, हँ, देखै छियै ठकहरवा के, भिखमंगा के, समधि के। हेलो, है की समधि, अहाँ के नमस्कार करै छी। ऐ यौ, ई जे ककर कहाँ वाला जे छै से अहाँ बेटी के जब एहन करम रहै, ई कायदा के रहै, तब बेटी के दोसर बियाह करतियै रहै, हमरे बेटा देखल रहै। चुपचाप जे छै से बस आबू आइ, हँ, हमरा गाँव आबू भोर में। सबके सरपंच मुखिया के सबके बोललियै हन, अगुआ के घर पर पंचायती छै। कथी ले? पहिले आबू ने। हम फोन पर हम की करब? अहें जगती हम बेजाती छी, पापी छी, नरकी छी। नीक खानदान के बेटी छी आ नीके जगती हम अहाँ से अखन बात करबै। आबू, तकर बाद जे छै से आगे बहुत बात हेतै। अहाँ की कहलियै? नहि अयबै? नहि अयबै तऽ बेटी से हाथ धो लेब। हँ, एकदम जे छै से अगर इंसान छै तऽ जल्दी आउ। देखियौ काकी, ई सब ठीक नहि कहि केना रहल ने हम छी। ठीक करबै? पंचायत बैठा के बाप के, एकरा बाप के बोलाबै छियै, तकर बाद बाद में नहि ने तऽ एहिमे कहतै हमर जे मम्मी के हमरा नहि किया कहलकै। सुनै छियै? केना ने कहबै? पंचायत- धोछिया के तऽ हम तऽ तेहर के सुनबै से पूरा सुनबै गाँव में करबै। बदनाम करे ला चाहे छियै। केना ने हम बदनाम करबै? देखियौ। ए, काकी, कथी के हल्ला करै छी अहाँ सब? बौआ, केना ने करबै? कहलहुँ कि जे काल्हि खुना भोरे जे छै से हिनका घर पर पंचायती छियै, और मम्मी हिनका माय पर पर। पंचायत बैठबे है। हँ। कथी के पंचायत? केना ने पंचायती रहबै? आइयौ, कुमारे के जे छै से कतऽ कहाँ से केकरा से चक्कर चलै छै, तकर कहाँ केकर वाला पेट में बच्चा छै, तऽ हम ओकर वाला बच्चा हमर बेटा सुनत तऽ मरि जायत। ए, तऽ धीरे बाजू ना, धीरे बाजू ना। केना धीरे? आब धीरे माने बाजै शादी छै। करवा के ढोल के जे फल छै दे है। ढोल जकाँ पिट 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 के कहै छियै हैं? बौआ, घर में आगि लगै छै तऽ सब देखै छै, तन के आगि कोई नहि देखै छै। आब तऽ पूरा ढिढोरा पिटाइए गेलै। जे भेलै से भेलै, अहीं के पोता पोती हैत। बज्जर खसै, आगि लगै, केकर कहाँ वाला हम के पोता पोती भने? अब जे एकर माय केलकै या से एकर माय सुनै भुगतै। छियै, सुनै छियै धोछिया मोट होइया जे एकरो माय के गलती है। तोड़ करे दो, तोड़ करे हमर माय के किया गलती रहता है? तऽ तोहर माय के गलती नहि देखे छौ। ला गेल है। तोहर माय के गलती नहि छौ। खाली झूठे सब तब हमर मम्मी के बदनाम आगू। करै छै। माने शादी करवा देलकै तऽ एहि लेल गलती हो गेलै। फालतू के ड्रामा करते गांव समाज के, जैसे तू सब जैसे नाम काम हंसा। केना शादी नहीं होय तऽ घर 10 बेर आबे है घर में। एहने कऽ देबही, एहने कऽ देबही, नहि बजबाक चाही। लिअ, एहने चारि कऽ लिअ, देबै। चारि लिअ, थूक दियौ बौआ, दियौ दियौ, थूक दियौ। सुनै तऽ छी बोलबे गनौली? नहि सुनै करू। छी? एहने करू। समाज में तू घरे में छै, हमरा लोक सुनू। रास्ता नहि चलऽ दैया। बेटा के बजबियौ, बेटा के फोन करियौ, जे बेटा कहैया से करू। हो हल्ला करैत रहै छी पूरा जे छै गाँव में, जे छै अहाँ शोर कऽ देलियै। बौआ, जेहो नहि बाजै हमरा के सेहो बेटा बाज के दै की छै। कहि कऽ बोलाइए, केना बोलाइए हमर बेटा? पंचायती से हल भऽ जेतै सब, जे छै अहीं के जे छै की गारि बात देत हैं, थूक फेकत। तऽ बाद में नहि ने कहतै जाय पुतहु के एना गारि देलकै गंजलकै? समाज लोक तऽ जे जे- जे समस्या आब तऽ निकालतै। विवाह भऽ गेलै तऽ पुतहु तऽ अहीं के भेल ने। आब की करबै? दोसरे के छै तऽ बुझियौ जे छै हमरे छै। की करबै? मैया गे मैया, आब केना हम केकर वाला पाप जे छै से रखबै? की कहबै अपना बेटा के, बताइयो तऽ। आब की कहबै? हम की कहू से तऽ अहीं बुझै छी सब। ओकरे वाला छी, की कहू? गेना गेना कहै छै अगल बगल के लोक नी कहिया, नगरक लोक थूक पे कहिया गे तोरा तऽ तू अहाँके तऽ चुपे बेटा तऽ रह। खुशनसीब तोरा तऽ नीके जे छै बुझलियै? से लगै छौ। करू जे करऽ के से करू, लेकिन एना हो हल्ला नहि करू, बुझलियै? अहाँ सब तऽ खाली हमरा अथी झूठे के अथी केने छी तमाशा। झूठे के कहने छियै? तऽ झूठे के नहि आबै छै। तमाशा केने छी। एक काम करके मौगी, नहि पंचायत हेतै तऽ काल्हि जे छै से तू बाप आबै छौ, तू चलि जो नैहरा। राता राति आइए आबै छै ने साँझमे तऽ आइए चलि जो, राता राति जो, सामान आर पैक कर जो जो। हाँ, सब जे करे के करू। भाई डाही के तहिने बाप रो छी बाप खाली। हौ दैब।